नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआ का नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तो फटाफट अंदाज में शुरू करे छी संवाद 25। राहुल गांधी के बिहार दौरा के बीच महागठबंधन के सीट के जंग तेज। मुकेश सहनी के पार्टी मंगलक 60 सीट। स्कूल छोड़कर दुकान पर बैसल शिक्षक के आज सिद्धार्थ लगेला क्लास। वीडियो कॉल पर स्कूल जांच का एक्शन शुरू। बेगूसराय में आधा घंटा रुकलथि राहुल गांधी। कांग्रेस के यात्रा में 1 किलोमीटर पैदल चललथि। राहुल गांधी के वास्तविक बिहार के जानकारी नहीं, सम्राट चौधरी। उप मुख्यमंत्री बेरोजगारी के समस्या केलथि खारिज, कहलथि 2025 में नीतीश के नेतृत्व में चुनाव लड़त एनडीए। सराय के मनियारा जंगल में पुलिस और एसएसबी के संयुक्त टीम सर्च ऑपरेशन चलाकर नक्सली के हथियार के बड़का जखीरा बरामद केलक। नक्सली मौका से फरार। मुजफ्फरपुर में सब दिन आइ काल्हि पहुंच रहल अछि 1000 से बेसी मरीज। गर्मी के कारण बढ़ल लू और मौसमी बीमारी के मामला। डॉक्टर के सलाह गोलगप्पा, चाट पापड़ी आदि से परहेज। पूर्व मुखिया रिटायर फौजी के घर पर चलेलक बुलडोज। सुपौल में आवासीय जमीन पर कब्जा करे के प्रयास। पीड़ित एसपी से सुरक्षा के लगेलक गुहार। सीना में फसल गोली, 3 दिन तक भटके रहल मरीज। भागलपुर में 4 अप्रैल के राति में एकटा अधेड़ व्यक्ति के अज्ञात अपराधी सीना में गोली मारि देने छल। डाटा एंट्री ऑपरेटर रंगा हाथ भेल अरेस्ट। वैशाली में दाखिल खारिज के लेल लेलक 12,000 रुपया रिश्वत, 20,000 के केने छल डिमांड। इंजीनियरिंग कॉलेज के गेट पर छात्र केलक विरोध प्रदर्शन। री एग्जाम के मांग के लऽ सड़क पर उतरल छात्र यूनिवर्सिटी पर लगेलक कम मार्क दै के आरोप। दरभंगा में महिला के बीच झगड़ा, वीडियो आयल सामने। रामनवमी में मेला देखे के दौरान दरी पर बैसे के लेल भेल चल झगड़ा, पुलिस करेलक शांत। समस्तीपुर शहर के अंबेडकर नगर में धूमधाम से मनायल गेल रामनवमी। सोमदिन प्रतिमा के भेल विसर्जन, बड़का वाहन के एंट्री पर रोक। चैती दुर्गा पूजा समाप्त भेला के बाद दुर्गा प्रतिमा विसर्जन पर प्रशासन सतर्क। किसानगंज में डीएम, एसपी समेत अधिकारी खुद सम्हारलनि कमान, शांतिपूर्ण रहल माहौल। एयरपोर्ट के बाहर बुनियादी सुविधा के अभाव, जिला प्रशासन और जनप्रतिनिधि टालमटोल रवैया के कारण यात्री सबके बाथरूम और पानि पीबै के लेल असुविधा, खास कऽ महिला सबके उठाबऽ पड़ैत अछि भारी कष्ट। दरभंगा जिला के अटौल गुमती पर एकटा बड़का हादसा होइत होइत टलल। ट्रेन के ड्राइवर उतरि गुमती के गेट बंद केलक आ फेर ट्रेन चलल। दरभंगा जिलाक सिंहवाड़ा थाना स्थित एकटा गांव में ज्वालामुखी फटै के अफवाह पर सोम दिन हड़कंप मचल। नालंदा में बाबा मनीराम छठ घाट पर भेल भव्य गंगा आरती। बनारस से आयल विद्वान पंडित केलक पूजा, लोग दीप जरा कऽ मां गंगा के केलक आवाहन। मधुबनी शहर के स्वच्छता व्यवस्था गंभीर, शहर में जगह जगह कचरा के लागल ढेर, गंदगी से लोग बेहाल। मधुबनी नगर निगम क्षेत्र के वार्ड 9 में 200 परिवार के भूमि नहीं, आवास और सरकारी योजना से भी वंचित। गैस सिलेंडर में भेल 50 रुपया के बढ़ोतरी, आम आदमी के लागल महंगाई के तगड़ा झटका। 8 अप्रैल से रसोई गैस के कीमत में 50 रुपया के बढ़ोतरी। प्रजापति यज्ञोपवीत संस्कार समिति बेहट बेनीपट्टी में सामूहिक यज्ञोपवीत संस्कार यानी कि उपनयन में 37 टा बरुआ के भेल सामूहिक उपनयन।